मने आब मैथिलीक बले केओ बीपीएससी नहि निकालि सकैत छथि, सएह ने? ओना ई पहिल बेर नहि छै जे बीपीएससी अर्थात बिहार लोक सेवा आयोगसँ मैथिलीके कतियाएल गेलैए, मुदा ई पहिल बेर छै जे संवैधानिक भाषाक दर्जा भेटलाक बादो बीपीएससीक वैकल्पिक विषयक सूचीमे रहितो मैथिलीके अपंग कयल गेलैए। नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हम छी गुंजन श्री। गौरव बोध हैत जखन ई सोचब जे संविधानक अष्टम अनुसूचीमे मैथिलीके शामिल भेलाक पछाति सैकड़ों मैथिल छात्र आ गैर मैथिल छात्र छात्रा लोकनि वैकल्पिक विषयक रूपमे मैथिली राखि सिविल सेवाक परीक्षा उत्तीर्ण भऽ विभिन्न पद पर बैसैत रहला अछि। मुदा आब ई बात सब एकटा सपना सन लगैए। कारण बिहार सरकार बहुत बुधियारीक संग बिहारक एकमात्र संवैधानिक भाषा मैथिलीके बीपीएससीसँ निकालि कऽ बाहर फेंक देलक अछि। ई काज बरख 1990 मे लालू सरकार सेहो केने छल। तखन मैथिली अष्टम अनुसूचीमे शामिल नहि छल, मुदा आब शामिल अछि। नीतीश सरकारक लेल धन सन। हालांकि एहि काजमे नीतीश सरकार कनेक बेसी बुधियारी देखेलक अछि। से ई बीपीएससीक नव संशोधनक अनुसार वैकल्पिक विषयक मार्क्ससँ मेरिट लिस्ट पर कोनो असर नहि पड़त। अर्थात अर्थात वैकल्पिक विषयमे विद्यार्थी लोकनिकेँ पास करब जरूरी छनि, मुदा ई अंक मेरिट लिस्टमे नहि जोड़ल जायत। से मैथिली विषय राखि बीपीएससीक तैयारी कऽ रहल विद्यार्थी लोकनिक लेल एकटा दुखद आ हतोत्साह करऽवला खबरि अछि। वा एना कही जे मैथिली विषयसँ तैयारी कऽ रहल छात्र-छात्रा लोकनिक भविष्य अन्हारमे देखा रहल अछि। से आन-आन वैकल्पिक विषयक लाथे मैथिलीकेँ अपंग करबाक एहि खडयंत्रकेँ लऽ कऽ मिथिला प्रक्षेत्रमे तामस अछि आ तामस स्वाभाविक सेहो छै। एहि सम्बन्धमे मिथिला मैथिलीक आन्दोलनी रत्नेश्वर झा कहलनि अछि जे ई सरकारक खडयंत्र अछि। सरकार चाहैत अछि जे हमरा लोकनि मैथिलीकेँ बिसरि जाइ, छोड़ि दी। ओ आओर की कहलनि सुनल जाउ। ई तमाम बीपीएससी मे मैथिली के खत्म करब या एकरा कमजोर करब एकटा षड्यंत्र अछि। अहाँ तैयारी केलहुँ, अहाँ पठन पाठन केलहुँ, परीक्षा देलहुँ और परीक्षा देला के बाद में ओहि ऐच्छिक विषय में से अहाँके जे मूल्य आयल तऽ मूल्य के यदि ओहि परीक्षा में जोड़ले नहि जेतै तऽ निरर्थक लोक तैयारी किया करत। ई एकटा षड्यंत्र अछि जे लोक कहुना मैथिली के छोड़े। जे केओ मैथिली अभियानी अछि, जकरा हृदयमे माय मैथिलीके लेल, अपन भाषाके लेल, अपना भूभागके लेल कनिको अपना हृदयमे स्थान छै, ओ तमाम शक्ति 22-23 तारीखके बाद सम्पूर्ण मिथिलाके क्षेत्रमे बिहार सत्ताके विरुद्ध शंखनाद करत। हमरा लोकनि 1 से 2 दिनमे विचार करै छी और तमाम प्रमंडलीय मुख्यालय पर में एहि विषयके लऽ कऽ धरना करब, प्रदर्शन करब, अनशन करब, जरूरत हैत तऽ जुलूस करब और सत्तासँ आमने सामने लड़ाइके लेल तैयार छी। ओतहि एहि सम्बन्धमे मैथिलीक युवा साहित्यकार मैथिल प्रशांतक कहब छनि जे मैथिली भाषाक प्रति बिहार सरकारक ढुलमुल रवैया ई साफ कहैत अछि जे मैथिलीके साइड लाइन धरायल जा रहलैए। बीपीएससी के जे वर्तमान निर्णय छै खास कऽ वैकल्पिक विषयके सन्दर्भमे, तऽ हमरा लगैए सबसँ बेसी घाटा मैथिलीएके भऽ रहल छै आ कतहु ने कतहु लागि रहल छै जेना मैथिलीएके साइड करऽके लेल ई कयल गेलैए। एकटा भाषाई दुराग्रह या की कहबै जे भाषाके प्रति जे ढुलमुल बिहारके स्थिति रहलैए आ जकर भुक्तभोगी मिथिलो रहलैए, तऽ ओहिमे कतहु ने कतहु ई लागि रहल छै कि जे मैथिलीके साइड लाइन धराओल जा रहल छै। आब अहाँ देखियौ मैट्रिकोमे मैथिलीके लगभग लगभग साइड लाइन धरा देल गेलै, जहन कि हमसभ मैथिली पढ़ने छी आ आब विद्यार्थी नहि पढ़ि पाबै छै। तऽ कोनो राज्य जेना बंगाले छै, तऽ बंगालमे बंगाली अनिवार्य छै, तमिलनाडुमे तमिल अनिवार्य छै, विभिन्न राज्यके अहाँ स्थिति देखियौ आ तथाकथित रूपसँ जकरा अहाँ हिन्दी बेल्ट कहै छियै, ओना हम मानै नहि छियै, ओकर स्थिति देखियौ आ कोनो जकरा अपन भाषा छै ओहि राज्यके स्थिति देखियौ, जे अपना भाषाके सम्मान करै छै ओहि राज्यके अहाँ देखबै तऽ अहाँके लागत कि जे हमरा अहाँसँ बेसी ओ प्रगतिशील छै, उन्नति केने छै। तऽ कतहु ने कतहु अपने भाषा आ संस्कृतिके प्रति एहन टाइपके जे व्यवहार छै से अहाँके मात्र बिहार, उत्तर प्रदेश, राजस्थान आ मध्य प्रदेशमे अहाँके नजरि आयत, आओर कतहु नहि नजरि आयत। वैकल्पिक विषयमे मात्र पासिंग मार्क उचित नहि छै, ओकरा मेधामे जोड़नाइ हमरा हिसाबसँ आवश्यक छै। तहिना मिथिला स्टूडेंट यूनियनक संस्थापक सदस्य आ पूर्व अध्यक्ष अनूप मैथिल मानै छथि जे नीतीश सरकार मैथिलीक लाथे मैथिल समाजके एहन चोट देलक अछि जे दर्द तऽ होइत अछि मुदा घाव नहि अछि। लालू यादव मूर्खक लाठी बीचे कपारमे विश्वास रखै छलखिन हेँ आओर लालू यादव जहिया मैथिलीके बी पी एस सी सँ हटेलकै तऽ खुलेआम हटेलकै कि हम मैथिली भाषासँ नफरत करै छी आओर मैथिली भाषाके बी पी एस सी सँ हटा रहल छी। लेकिन वर्तमानमे जे मुख्यमंत्री छथि मगध राकस नीतीश कुमार, हुनका द्वारा मैथिलीके बी पी एस सी सँ हटा देल गेल आओर एहन षड्यंत्रके तरह हटायल गेल कि किछु आओर सब्जेक्टके सेहो वैकल्पिकमे सँ हटा देल गेलै। तऽ आओर ओ अहाँके से बुधियारी लगेलकैए कि आब मैथिल आपसेमे लड़ि रहल छै। किछु मैथिल कहि रहल छै जे गलत भेलैए, किछु कहि रहल छै जे गलत कहाँ भेलैए भाय, मैथिलीके साथ संस्कृत, उर्दू, अन्य विषयके सेहो हटायल गेलैए। मतलब एहन लाठी मारलक ई मगध राकस कि अहाँके दर्द तऽ भऽ रहल अइ लेकिन निशान नहि अइ। तऽ हम सभ मैथिलसँ आग्रह करब, अनुरोध करब कि साजिशके समझू। मैथिलीके बी पी एस सी सँ हटायल गेल अइ आओर सभगोटा एकजुट भऽ कऽ विरोध करू आओर मिथिला राज्य तऽ हम बार बार कहि रहल छी, मिथिला राज्य लेल आगू आउ। जय मिथिला, जय मैथिली। तऽ युवा साहित्यकार प्रियरंजन झा स्पष्ट शब्दमे कहलनि अछि जे मैथिली पर आब कोनो तरहक प्रहार बर्दाश्त नहि कयल जायत। सुनू ई क्लिप। वैकल्पिक विषयके सब्जेक्ट नहि जुड़ला, अंक नहि जुड़लासँ जे छै से मैथिली साहित्यके प्रति लोकक जे लगाव छै से बी पी एस सी मे कनि कम हेतै। तैँ हमसभ सरकारसँ माँग कऽ रहल छी कि वैकल्पिक विषयमे जे मैथिली छै ओकरा जहिना छलैए तहिना रहऽ देबाक चाही। दोसर जे एहिबेर जोड़ल, एहिबेर 68म बी पी एस सी मे जोड़ल गेलैए जे निबन्ध एकटा सब्जेक्टके परीक्षा हेतै 300 अङ्कके, तऽ ओहि निबन्धके जे परीक्षा देबऽके जे भाषा छै ओ कहल गेलैए कि जे अंग्रेजी, उर्दू आओर हिन्दीमे लिख सकै छी। तऽ हमसभ मैथिल छी, बिहारमे सबसँ बेसी मैथिल भाषी जे छै से बी पी एस सी के परीक्षा दै छथिन, तऽ हमसभ अपन भाषामे जे हमर मातृभाषा अइ, संवैधानिक भाषा अइ, ताहिमे हम अपन भाषामे परीक्षा किया नहि दऽ सकै छी? ई दूटा चीज जोड़ऽ हमरा सबके बी पी एस सी सँ माँग करै छी कि दुनू चीज हमरा सबके भेटक चाही। जँ नहि भेटत तऽ हमसभ जे छै से आन्दोलन करब, किएक तऽ ई हमर अधिकार अछि। हम अपन भाषा पर आब प्रहार जे छै से नहि सहबै। ओतहि मैथिलीक प्रसिद्ध साहित्यकार अजीत आजादक कहब छनि जे कोनो भाषा जँ अपने स्थान पर बेर-बेर दुरावक शिकार होइत रहत तऽ ई आश्चर्यक गप छैक। से बीपीएससी मैथिलीक संग अन्याय केलक अछि। जे भाषा मैथिली अन्तर्राष्ट्रीय स्तर पर जे प्रसिद्ध संस्था अछि पी ई एन, पेन, ताहिमे 40म स्थान पर अछि से आइसँ नहि अदौसँ। जे भाषा मैथिली वर्ष 2003सँ भारत सरकारक अष्टम अनुसूचीमे स्थान बनौने अछि, जाहि भाषाके माननीय अटल बिहारी वाजपेयी संसदमे सीताके भाषा घोषित कयने छथि आ जाहि मैथिली भाषाके प्रमाण 5000 वर्ष पहिने तकके अछि, ओकर साक्ष्य अछि, से भाषा कतहु अपनहि स्थानपर बेर बेर दुरावके शिकार होइत रहए, ई आश्चर्यक बात अछि। वर्तमान सरकार मैथिली भाषाके बी पी एस सी सँ ऐच्छिक विषयसँ हटा कऽ ओकरा सङ्ग अन्याय केलक अछि। एतबी नहि, ई प्रयास एहिसँ पिछलो सरकार सब करैत रहल अछि। मैथिली आइ न सिर्फ मिथिलाके भाषा थिक, बल्कि बिहारके एकटा प्रतिष्ठित भाषा अछि, जकर प्रभाव राष्ट्रीय स्तर पर आओर अन्तर्राष्ट्रीय स्तर पर अछि। मैथिलीसँ देशके गौरव बढ़ल अछि। मैथिली सीताके भाषा थिकनि, विद्यापतिके भाषा थिकनि, मांगन खवासके भाषा थिकनि। ई भाषा पड़ोसी राष्ट्र नेपालमे वैधानिक रूपसँ दोसर राजकाजक भाषा अछि। एहनमे मिथिलासँ, बिहारसँ एहि भाषाके हटेबाक कुचक्र जे भऽ रहल अछि ओ असहनीय अछि। सरकारके पुनर्विचार करक चाही, अन्यथा एकर परिणाम मिथिलाके लोक जाहि तरहेसँ लैत रहल अछि से ताहि रूपमे मिथिलाके लोक 2 साल बाद चुनावमे से लेत। कारण जे हो, मुदा बीपीएससी के निर्णय एक दिस जतय हजारों विद्यार्थीक सपना तोड़ि सकैत अछि तऽ ओतहि दोसर दिस एकर सबसँ बेसी नोकसान मैथिली भाषा भाषीके हेतैक से तऽ निश्चिते अछि। अपने लोकनि एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। जँ एखन धरि चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ लगले हाथ सब्सक्राइब कऽ दी, मिथिला चैप्टरके फेसबुक पेजके लाइक करी आ मिथिला चैप्टर डॉट कॉमके विजिट करी। धन्यवाद।